एते एते काम केली, खेती बाड़ी कऽ के आबै छी, अभी अभी खाद बट गईली, खाद उद खाद यूरिया सब छीट के एली, थकि गेली। आ कनिया सुनबो नहि करे, भूखो लगल है। कनिया छियै, कनिया मधुबनी वाले छियै। बाप रे, पानि दिए ने ये कोई गिलास, ये प्यासो लगल है रो बोई। कोई बगलो में नहीं है, कोई ककरो कहिए हम जे कनी सुनबो करते हमर बात के, कोई सुनबो नहीं कहे। आइ के युग में ककरा के सुने है, खुद के बेटा देखबे नहीं करे तो दूसरा पड़ोसी के ककरा के देखते। इस युग में बहुत बेकार दुनिया है रे बाप रे बाप। अरे कनिया छिये मधुबनी वाले, अरे कनिया, बाप रे बाप नहीं सुने है रे बाप। मधुबनी वाली साड़ी पहने छले चिकन चिकन बुआ। कनिया, ए कनिया। की? ए बा गजाल गजाल कापड़े लऽ निकल गेलै रास्ता में। देखी रे बाप रे, कहाँ तैयारी भेलियै जाइके? बोल बम जाइ छै, की भेलै? बोल बम। हाँ। आ ये कनिया, कब से कहली कि अनी आओ, अहाँ आबते नहीं छी, आ कहली खाना उना बनेली गा, भूखो लागल नहि हमरा। नहि बनेली, हम तऽ बोल बम जाइ छी। तऽ हमरा कहबो केली, अपने मन से अहाँ बोल बम जाइ छियै। हमरा नहि आँय? छलै मालूम, तऽ ई अचानक हम विदा भऽ गेली। ये कोई मतलब भेलै? छोड़ छोड़ कमरिया उमरिया बोल बम जाइ छी अहाँ, केहन छी नहि अहाँ? केना छोड़ि देबै हम? बाबा पर ध्यान दे, हम छोड़े लए। तऽ ये तऽ एहन छी कि अपना ससुर के पहिले खाना नहि खेबै कनिया, आ अहाँ जे छी खुआबिते अचानक मतलब एक आदमी कहलखिन तऽ हम विदा भऽ गेलियै। ई तऽ भेलै बाबा के लापरवाही वाला दुनिया जाइ बात। छथिन कहै के ना। मतलब हम एते खेती बाड़ी कऽ के एली ग, खाद यूरिया डाल के एलियै ग, हमरा भूख लगल है, अहाँ खाना नहि खायब तऽ चलू पानी तऽ पिलाउ कम से कम। पानी पिएबै? पानी अभी नहि छै घर में, हम बोलबम जाके पानी हिनका पिएबै। देखिए बाप रे, छौड़ा का, छौड़ा का है छौड़ा? कतऽ छौड़ा हम किया नहि गेलै? छौड़ा कतऽ गेलै? नहि गेलै। छौड़ा नहीं हिनकर आ गए। बेटा छै, नहि खोजथिन, हम केना जेबै खोजै लए? हम बोलबम जेबै। ये कोई मतलब भेले भाई, पानी तक भी नहीं मिले रे बाप रे। करते बैठो रे फुलकुलवासी रे छौड़ा, बाप रे बाप। अरे पानी दे ही न रे, देखी न रे तोर बहुने सुने हो रे फुलकुलवा रे। अरे अब्बा, आइ काल्हि मौगी लोग के राज भऽ गेल है, बूढ़ पुरान के ककरो कोई ध्यान नहीं दे है। बूढ़ पुरान चाहे कितनो चिल्लावे, डांट पिसल कर रह जाए, तैयो बूढ़ पुरान के कोई ध्यान नहीं दे है केनको। जबकि बचपन से हम पालली पोसली बेटा के, ब्याह के ली ग, ताकि हमरा बेटा बड़ा होकर शादी ब्याह करबे तऽ हमरा खियात, हमरा देख रेख करत। देख रेख के बाद पानी तक भी नहीं पीबे है। आ बोल बम गेल जाए जाए तऽ हमरा एको बेर कहबो नहीं केलक कि हम बोल। भी फुलकुलवा भी है ना, बहुए के राजी है, हमर बात नहीं सुने वाला है। बूढ़ पुरान के बात सुनते? ये छोरा भी तेहने में के निकल गेलेगा। आय बहू भी तेहने, आ बहू के भतार भी तेहने। कहे के मतलब ये नहीं तो भऽ गेलै। बाप रे, प्यास लगल रे माय। अब हो पतौ पानी, ए पतौ पानी। सर जा, ई बाबू के की भेलै? ओ की भेलौ? अरे पानी, प्यास लगल छलो पापा। अरे बिल्कुल बा। आँय? रे केहन हो तोहर बहू रे, आ केहन भेले तू? की भेलो बाप से? के लगल हो प्यास, क्या हाँ। प्यार दिली खोल के गू। की भेलो से? रे की कहियो रे, मांग लियो पानी, पानी के नाम पर कते बार को कहानी। हाँ। कि नहीं खाना भी बना के जलको होगा, बोल बम जाए हो, अपना मन से जाए हो बोल बम, हमरा बुढ़पा हम ही कहने रहिए ओकरा जाय ले। अरे तो हमरा कम से कम कहते तो बोला ना, बुझती हो रहा ना, तब ना हम अपना हिसाब से खाना पीना के कहीं कुछ बंदोबस्त करती रहा। हम कहलिए खाना बना बना के लेबह। जाए के चाहिए ना। हम कहलिए तू बना लेबह। खाना हम बना देबै? हाँ। यार बात। हाँ, कह ना। अरे तू खाना हमरा कैसे बना दे रहा हमरा? हाँ। अरे अच्छे तो घर में रहते पुतोहु आ खाना हम बनाम, अच्छे तो रहते घर में बेटा आ खाना हम बनाम, ई कहाँ के इंसाफ है रे बउआ? तो नहीं बना के देलक? यहाँ तो हमू कब से कहै छियौ रे, रे नहीं देलको खाना बना कर रे। तो बना ले तो ताले तू अपने। देखी रे छौड़ा कुलकुलवा, तोरा हाँ। शरम नहीं आवे? माँ वो लाठ लगा डंडे से कपार फोड़ देबो रे। प्यास लगल है ऊपर से और मतलब भूखबे लागे, तू खाना हमरा से बनबावे छे, बहू रहते हुए तोहर, हमर पुतोह रहते हुए आ खाना तू हमरा से बनेबे, ई कहाँ के इंसाफ है? आय बोला तू अपना बहू के हम कोई चले खाना बना बनावे लगे अरे बनावे। मधुबनी वाली। हाँ, की भेल? की कहै है? की? की कहै है? बाप रे बाप। कल की खाना बनबै, हम तऽ बोलबम जाइ छी। बोलबम? हमहूँ तऽ हाँ। कहलियै बोलबम जाइ है। तऽ हम की करते, तैयार नहि बनेलियै, हिनका तऽ कहि देने छलियै कि बाबू बना लेथिन। आ कामर कोन कपार पर ढक चलि चलि कामर हैया नहि छै, कामर कामर हैया, देखू कामर नहि छै हैया, कामर देखियौ। वएह तऽ हमहूँ सोचमे पड़ि गेली, कनि रे कामर अनियो ने बेच दिही दीवार फाड़ कऽ। नहि, ओतऽ राखि देने छलियै की। अच्छा, तऽ इएह बात ने। हाँ। हाँ, तऽ इएह कहलियै कनिया कि अभी हम बूढ़ पुरान के खाना नहीं खिएबै, भूखले रहबै तऽ केना चलतै रे? तोरा यारो जन्मा के बड़ा की होगा, 9 महीना तक कोख में पाले पाले रे छोरा, तोरा यारा बड़ा जमात के लिए होगा, 9 महीना तक माई कोख में पाले है, बाप हर दुख सुख सही का बहुत तकलीफ सही का बेटा के पढ़वे लिखवे, आगे पढ़ा लिखा कर बेटा के शादी ब्याह करे, कैला कि ई फल के हमरा छाया मिलत, ई पेड़ के हमरा फल मिलत, मगर तू आ सन पैदा केले आ न केले के बराबर तू केहन भऽ गेले। ठीक है, कहि दै छियै बनवा लेते। की कहि देबी? कहि दही ना। बना देला। ए, बना दियौ, प्यास मधुबनी लगल वाली, है। बना हम बोलबम नहि जाउ। नहि, पहिले ठीक बना छै। दियौ तऽ जेबै। हिनके मर्जी जे हेतै सएह काम करै छी, जाइ छी हम तऽ बना दै छियै खाना। हम दर्शक लोग अहूँ सबसे कहै छी, जे गति भेलै हमरा से गति नहि होके चाही अहाँ सबके। हम छी एक बूढ़ पुरान, चले के अवस्था में नहीं छियै, चलते राहो में रस्ते में गिर जाइ छियै, आ तैयो जाके केना केना के एली ग अपना पुतोह की बेटा के घर पर कि कनि हमरा मिलते खाना, नहीं खाना तो पानी। मगर देखियो उ सब कितना लापरवाही करे है। पहले कहे कि मानव जीवन को पहले मान सम्मान देना चाहिए, जीव ही दया है, जिसके पास जीव में दया नहीं होगा कोई दया नहीं है। ये मंदिर में मस्जिद में जाना उचित नहीं बने, उचित बने कब कि जबकि घर के भरपुष्ट मिले खाना पीना तब आए, घर पेट नहीं, पेट भरले नहीं नहीं है आदमी के, आदमी कहाँ से कहाँ भटके है, ये उचित नहीं बने है। विशेष करके की कहूँ अहाँ सबसे कि अहाँ सब बहु बहन सब ध्यान देवे कि अपन साउस के, ससुर के, अपन देवर के कदर करबे, मान सम्मान देवे, जेना हमरा संगे भेलै तेना अहाँ सब नहीं करबे।